कोनो गेलै बुढ़िया से लौ की बुढ़िया करै छै बौआ एलो? नहि आयल छै, देखै नहि छै, घर अंगना भरै छियै। कतऽ गेलै आ कखनी एतै? केहन गेलै, कतऽ गेलै, नहि गेलै, आबैत हेतै की। कह कखनी एतै? एते बेर भए गेलै, अखन धरि थाह नहि छै। यौ, भुखले प्यासले कतऽ छै? आ भुखले छै तऽ हम की करबै? हमही कहलियै जाय लए, अपने तऽ गेलै तऽ हमरा की कहै छै? आबैत हेतै कोनो। कखनी एतै? अखन कने बेर भेलैया? हँ, कने बेर भेलै तऽ हम भेलैया? की करबै? हम तऽ भनसा करि कऽ राखि देने छियै ने। ए, सकरी वाली। चलि एलियै। ओना माय पूछै छल जे कतऽ गेलै आ नहि गेलै। नीके छै ने बुढ़िया के? नीके खाना। पानि ला, पानि। पानि रुकू, आनि दै छी। तते परेशान होइत रहै छियै भरि दिना, भरि दिना तुक मिलबैत मिलबैत, बजैत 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 बजैत। कतऽ गेल ही बड़? केना छी माय? हैं, अहिना करबही तू? हैं? की भेलौ गे? जैसे अहिना करबही? दुनियाके काम रहै छै, दुनियाके टेंशन तऽ हमरा अपने रहै छै कि की करब, नहि करब। दू दूटा माय छी। आब तोरा कुछो कहै छियौ तऽ ओकरा मनमे तकलीफ रहै छै, ओकरा कुछो कहै छियै तऽ तोरा मनमे। तोरो माय की कहै छियौ, देखी, जकरा जे काम पड़ै छै, अपन अपन समस्या, अपना अपना खेप। हमर धियापुता छै ने गे, ओहि सब लगबा कऽ अपन बेगरता कर। पैसाके मालिक हम छी, हम लाबि लाबि देब। हम हर वक्त बैठऽ सकबो माय अंगना घरमे? रो, बैठऽ नहि सकबिही तऽ बैठै लए जे नहि सकबिही तऽ इएह तऽ बुझलियै जे तोहर कनियाँ नीक करै छै, तोँ बेजा करतै। तोँ हमरा तऽ नीके छै, छै ने नीके? भए ने गेलौ। हर बगल ले गे, एकेटा तऽ हमरो करवाली छौ ने। आब हम तऽ घरमे कोनो काम नहि करै छी, कोनो काम करै छियै, सुति कऽ उठै छियै तऽ आ ओ सब काम करै छै आ ओकरे पर हर वक्त दबाब दैत रहबी। पर घरके बेटी छै माय गे, तू तऽ अपन छी ने गे। ओकरा तऽ एहन कऽ राखबी, एहन बात कहबी जे हर वक्त तोरा। लेकिन कहबी हमरा आबि कऽ ढील हेतै, एक एक रत्ती तेल लगायब, ओकरा पासमे टाइम नहि छौ। गाय माल बकरी पठू लोग सबके सेवा सुस्कार तऽ वएह करै रौ छै। तऽ एक रत्ती चाय बना कऽ दै लए कहलियै तऽ की भए गेलै ओहिसँ? काल्हि माँ कहै छली, बौआ रे, हमरा पेट खराब भए गेलै, चाय एक दिना नहि पीबी ना तऽ मरि जेबही? अमृत छियै? नहि रौ, बिना चायसँ हमरा नहि हेतौ रहल, बुझली? जो ने, जकरा जे मन। हमरा लए एतबा चाय राखि देलकौ, एतबा। आइयो हमरा कहै छलै जे एक लोहिया चाय बनेने रहियै, के पियै छै ओते चाय? नहि रौ। हम तऽ पीबो नहि करै छी अंगनामे चाय। एतबा चाय राखि देलकै हमरा लए रे। की करै छै? देखै छी गलास, हैया देखै छी, भरि गलास लए लै छै उ सब, हमरा दै छै एक ठोप चाय। माय गे, देखिए, ओहि ओहि भावसँ नहि सोच। ओ सब के छै गे? ओ सतमैये छियै, ओकरा राखऽ पड़तै ने। ओकरा धिया पुता नहि छै, हमरे पासा केना छै। ओकरा जे छोड़ि देबै, कोनो बात व्यवस्था दुःख सुख देबै तऽ ओकर आत्मा एकल पड़तै तऽ हमरा पड़तै ने गे। आँय? तोहें छी अपन, हम तोरा दूटा बात कहबो, तोरा हम कहू के गारि पढ़बो, मारबो, ओकरा हम नहि कह सकबो। तोरो तऽ बेटा आ पुतोह के हम अपन बेटा ओकरा जन्मा के देने छियै से की कहै लए रे? आ तोरो कहियो वदौद राखने छी सौतिन करे रे गे? सौतिन के मतलब की होइ छै? घरवला रहै छै, लोकके सौतिन केनाइ रहै छै, बुझना छी। आ जब घरवला छेबे नहि केल छौ, एकटा बेटा छौ, तऽ हमरा आगूमे तोरो के कथी के केनाइ छै, हमरा कहत? हमरा कुछो के नहि कहनाइ, बुझली? एक गिलास चाय तू पियै छी तऽ दू गिलास ओ पियै छौ बुढ़िया। आ तऽ पियै छौ ने? तऽ पियै छै तऽ पियै छै। ची लिअ। की भए लियौ? कथी कहैया? हैया लिअ पानि। कथी कहैया? की कहतै? जे सब दिना कहै छै सएह कहतै की। तऽ बुढ़िया सबके दुनू टा बुढ़िया से नहि सकबै, बुझलियै ने? एकटा बुढ़िया कहिया ओना पेट झड़ छै, एकटा कहिया ओना पेट दुखाइ छै आ खाइए कथी? भूजा भूजि कऽ, भोरे बादाम भूजि कऽ कहलक दे कि दे। हो गया। आ लड़ाइ केलक तब देली, तब अथी आरो करल। दूटा बादाम भूजि दै लए कहलियै तऽ की भए गेलै? जकरा पेट झड़तै, जकरा पेट दुखेतै, से बादाम भुजला खेतै? हे गे, तोरो आब रोल बुझै छी लगा कऽ बादाम। हमरा राखि देबही, बुझली ने? हमरा तऽ ताहि दुआरे अंगनामे हम एको देर नहि आबै छी। चाय बना। तोरे के दुआरे। तोरा कहै छियै तऽ ओकरा की कहबै, ओकरा कहै छियै तऽ तोरा की कहबो। हर वक्त एकरे हम कहैत रहबै एकरा। तोरा अवहेला करै छौ खाइ पियैमे, तब हमरा कह। लत्ता कपड़ा हमर धिया पुता नहि साफ करै छौ, राखि दै। हम सुनि ले, साँझके आबै छियै ने, हमरा देखा दी रे बौआ, देखी, हम असलान केलियै, तोहर धिया पुता हमर कपड़ा नहि खींच देलको। बिहानसँ ओ कखनी कपड़ा तू खोलबही, तोरा पेड़ा ताकैत रहतै, दादी कखनी कपड़ा अयो खोलबही। एना सुनू, एना सुनू। भरि दिना काम करैत करैत मरैत रहै छै। चाय की कहियो पियब, हमे दूध टा वाला चाय आ पीतै एक गिलास पानि देबै तब ने एक गिलास चाय देबै। से एक दूध टा वाला चाय एक गिलास के चाय हम कतऽ से दियौ सबके? हे, बात नहीं काम करब कि हमे अथी करू करैत ने, रहब? काम करू ने, हमरो के दुनू माय बेटा अहाँके दुनू टा माय से हम नहि सकब। अहाँके माय या अहाँ सम्हारू, बुझलियै ने? हमरा ने मरि जायब हम अहाँ सबके, अहाँके माय पाछू यहाँ पाछू। किया ओतेक टेंशन लैत रहै छै कपार पर? यहाँ कथी लए ओतेक टेंशन बुढ़िया हरदम सब किच किच करैत रहैया, टेंशन नहि लेबै। बजै छै, बजै छै, गारि बात नहि ने दैया, मारे नहि ने या, माय छै तऽ मिला के राखऽ पड़त ने। मारतै तब हेतै। हरदम जे किचिर किचिर करैया, हमरा नहि नीक लागै छै, बुझलियै ने? अहाँके माय पाछू पाछू हम नहि मरि जायब। एहिसँ बल्कि अहाँ अपन मायके सम्हारू या एहि रहू। अच्छा, हम समझाबै नहि छी, हैत तऽ हम अहाँ अपन चलि काम जायब। करू। समझा लिअ ने तऽ हम चलि जायब, नहि रहब। जो खाय के जोगाड़ कऽ दै यऽ तऽ से करू। माय गे, जो जो अथी एक क्षण नीचे ने हुअ दे, जो जो कनि बगल अरे नीचे ने रहब तऽ से तऽ बाप रे बा, एली बौआ रे? हाँ गे, एलियै। एली? कतऽ रहै छी, नहि रहै छी, एक रत्ती नहि देखै छियै तऽ हमरा नीचे मे लगैत रहै छै, उड़ी उड़ी लगैत रहै छै जे से एते बेर भए गेलै, एखन धरि नहि एलै। नीक लगतै हमरा? रहब जतऽ देखै छी ने, फोन एलै, हम की करब? हमहूँ हमहूँ एलै। तोरा कमेबो हमरो नहि। सुरता नहि रहै छै एको रत्ती जे हमर माय यऽ, दू दू टा केना भेल छै, नहि भेल छै। देखै छियै, अङ्गना घर जाइ छियै, एक रत्ती नींद नहि होइ छै हमरा। राति कऽ नहि देखै छियै तऽ एको ठोप नहि नींद होइ छै। 10 टका नहि कमेबो तऽ कतऽसँ मेंटेन हेतौ, से बात हमरा कहतऽ। 1 बीघा 1.5 बीघा खेत छौ या ई पाँच सात प्राणी खेनहार कतऽसँ पुगेबो? तोरा कमबै लए कहै छियौ ने रे, टाइम पर तू चलि ने या, हमरो एक रत्ती देखबै, संतोष होइया। कोइ हाँ तऽ छै हेलो नहि, रह एकटा केना फोन बेटा करै छै। हाँ यौ, हाँ, अच्छा ठीके छै, 5 मिनटके बादमे करब। अखनी हमरा हम कनि, अच्छा ठीके छै, ठीके छै। नहि कर, ओ ओकरेमे करऽ तऽ ओकरेमे करऽ, नहि कोनो बात छै, ओ फ्री छै। ए उठेतै फोन, उठेतै जखनी। अहाँ कहियौ ने, एकदम धड़ाक ना उठेतै। लिअ, हम राखि दै छी। गई, कतहुसँ आबै छियै माय कमा खटा कऽ, अपन दुःख सुख बुझि कऽ दोसरके अधीनमे काम केनाइ की बात छियै से तोरो आरके नहि बुझल छौ। तोरो आरके घरके बात छियौ। अपन मिला जुला कऽ दुनू गोरे रहबी गे, दुनू गोरे खेबही पीबही। एकटा कहै छौ बादाम भूजि देलक, एकटा कहै छी रोटी पका देलक, आ दुनू टाके पेट झड़ि छौ, भरि राति रहै छी एकदम टॉयलेटे जाइते आ अबिते। रौ बौआ, की कहबो, हम एक रत्ती खाइ छियै तऽ ओ दुइ रत्ती मांगै छौ अदौदसँ, बुझबी? ओ दौद कथी के छियौ गे? हम एक रत्ती कोनो चीज लै छियै तऽ ओ दुइ रत्ती लए लै छै। वएह बात छौ तोर। आ वएह पचै ने पचै छै, बूढ़ सूढ़ छै, पचै छै हाय ने। भरि राति टॉयलेट जाइते रहै छै, हमरा दर्द करैया कहिया, सुलबै होइया से कहै छै। अदौद सदम से खाना जाइत रहै छै। ओ दौद अदौदे छियै से कोनो कथी चीज के के से हमरा कह ने। आँय? दुई गोड़ा दुईटा बुढ़िया तोरा कम मानै छौ कि हम ओकरे कम मानै छियै? माय तऽ हमरा दुनू मानै लए बराबर। बड़ मानै छियै, हमरो जनम मानै देलकै छी। ओ, पालन तो यहाँ केली, लेकिन तोरा ये नहि छौ कोइ कोतौ, तऽ हमही टा छियै, तऽ हमरा पर तोरा विश्वास करऽ पड़तौ ने। करै छियै ने, कोनो से तक नहि देखैत रहै छी तऽ हमरा नीके नहि लगैत रहै छै जे कखनी एतै देखबै। कतौसँ आबै छियै ने बुझली, तऽ हमरा हे थाकल मारल रहै छियै। हमरा दस दिसके टेंशन नहि दै, कपार जेना बुझि पड़ैत रहैए उड़ल जे। भरि दिना दिमाग चलबैत चलबैत की बजब, केना करब, केकरा लए की करबै, टेंशनमे रहै छियै। आ घर आबै छियै तऽ कमतीमे आराम चाही, आ घरोमे तोरो तते टेंशन दै छी जे हम गोटा दिना नहि रहू, हम हमही नहि गो बाप, केना के नहि काम रहबी? करत करत मरैत रहै छै। हमे भोर से लए कऽ साँझ तक लड़ाइ करैत रहै छै या दुनू टा। लड़ाइ नहि करै छियै, लड़ाइ कोनो चीज खातिर नहि होइ छै, खाली अदौदे सील हमरा कहैत रहै छै तू अते उ चीज कथी लै लए छी, ओकर तू अदौ अते चीज करै लै छै आ उ छी। कथी लए ओकर अदौ करै छै? हम की कहै छै, खाय पियै लए ककरो कमी नहि करै छै। एकटा बेटा छै हमरा, सब किछु सबके जोड़ै छै, चितै छै, दुनू गोरे के, तीनू प्राणी के सब किछु, चारू प्राणी, पाँच। यै, नीक नाक अपन दुनू टा माय के समझा दियौ कोइ बात नहि। बारे हँ। तऽ की करबै तब? हम नहि बैस सकबै, हम नहि कहि सकबै घर आश्रममे। हे, तहूँ कोनो कमजोर नहि छी माय। तोहर बोली एहन लगै छौ ने, बुझ की पड़ छै, राइफल के बोली। राइफल के बोली हलो तऽ बाजै छै, कहै छै एतेक उ खाइ छै, एतेक ई खाइ छै, एतेक उ खाइ छै। केकरा हम सबके बान्हि देने छियौ रे? हे, दिन भरि हम कतहु रहै छियै, साँझके आबै छियौ ने घर, हमरा लोग नहि कहै छै कि तू की सब हमरा कहबी तऽ हम सहि लेबो। लोग लग घरके उखाइए। तू केकरा लग बजली जे पैसा उठा कऽ छोड़ा कऽ दए देलियै, नहि दबाइ लाबि दै छै, नहि हमरा पेट दुखाइत रहैए, कमजोर भए गेलियै, थर थर कहलियै चमन परास लाबि देलै, अखनी तक नहि लाबि देलकै। हे, लोग बस बीर लोग देतो लाबि कऽ? बेटी लग जतियै तऽ पैसा लए कऽ जतियै तऽ बहुत दबाइ लोग करितियै। लग तऽ नहि बजबै हमे तऽ तू दबाइ देबे ने कर छी। हमे जुआने चौके चौके एकदम से खाना पीना घुरै छी। राम खेलौन रे। बहिने। बैठ बैठ। तो की बैठबो? एक तऽ घर लग घर भए गेल छौ तोहर हमर। हम तऽ भरि दिना नहि रहै छियै घर पर, आब जे छौ से तऽ आब नहि बुझलह। बुझली ने? ओ घर परिवार चलेनाइए बड़ी कठिन के नहि बात। हम चलबै छी से तू ही टा चलबै छी। तोरा अंगना मे ई भाँज नहि छ, हमरा अंगना मे चलै छै ओदौद। ओदौद चलै छै रहि कऽ अपना से हरिया फरिया लेबी तऽ नहि तऽ गेल रहूँ माय हमरा लग की जे हमहूँ दै छियै ककरो लग। बौआ से देखियौ से एना एना बात से पेंशन भेटै छै, छौड़ा तऽ सेटा गहूँम बुनि लेलकै, अल्हू रोपि लेलकै आ दबाइ बगैर एकटा एना तेना, ई सब बात की छियै? मिला कऽ राख से बात बुझि लही। मन तऽ कहि दैए अङ्गना घरसँ छोड़ि कऽ चलि जाय हमरा मीठा, मन नहि कहै छै उलटि कऽ कऽ दैए अङ्गनामे हमरा मुँह देखी। जा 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 जा, हम आबै छियै गप करबै दुनू गोर। हम तऽ माय आरके कनि चीत भरि दै छियै। एकटा गप कहब तऽ हमरा नहि ठीक लगैए बात। सुन ले तब जिय। तू ही घर उधारि के चलि जो कि हमही उधारि के चलि जाइ छियै? कोनो चीज माय गे एकरे लए बजबी कोनो चीज, ई अपना घर छै, इहो तऽ यदि हमरे कहै लए ने जे ऊ कहते से तू हमर माय छी, तू हमरा कहबी तऽ हम ऊ बातके महसूस करबै। यदि तू कए देबही तऽ काल्हि तऽ हमरा नहि एते कहै लए। दोसर गोड़ा लग हमरा कहलकै तऽ हम डायरेक्टे तोरा कहलियौ, नहि तऽ हम दोसरो लग बैस सकै छलियै ने। कथी लए एते टेंशन दै छै हो? हम तऽ घरमे नहि रहै छियै ने भरि दिना, साँझमे आबै छियै। हमर धिया पुता छै, हमर परिवार छै, ओकरा कहतै हे सकरी वाली से हमरा देखऽ पेटमे दुखाइ छै कि पेट खराब भए गेलै, दबाइ लाबि कऽ नहि देतै? डॉक्टर नहि छै गाममे दू दूटा छै। बाबो ए जी के कते पातर छै, ई कहतै फुटहा भूज आ ई कहतै रोटी पका। आ कोना कोना हमर रोटी करतै? पकबै। हमरा भात चाही, हमरा उ सब कुछ नहि चाही। आब लए कहब केना के हम की करबै? तब तोहर कनिया के देखै छियौ लटल चल जाइ खटैत छै। खटैत उ तऽ हमही छियै ने एहन बेटा जे चीत भरि कऽ राखने छियै। दोसर जनजाति खानदानी छै, हँ, से दोसर छै, से। जनजाति रहितियै तऽ एहि सबके अंगनामे नहि बास हुअ हँ, बातो हमरा तेहने लगैया। ए खटैत खटैत बेचारी के देह में संठी ठी, संठी एकोटा नहि काम नहि खाय। करै छै। पड़ोस परक गप छियै, अनकर बेटी के उखाही नहि करी। आ बड़ाइयो बुढ़िया आर कहतै अपना बहू के बड़ाइ करै छै, रह गे देखै छै हमरा कहियो काम करे से तऽ नहि करै छै। सुति के उठै छै आइ ने बाहर खाना गार्जियन केना माइयो रह, बहुओ रह, नगरो समाज रह, सब कोइ रह, धियो पुतो रह, अपनो अपनो रह रह, सब। आ ई जे कटमा कीट उड़े छै सब दिन कोनो चीज के नहि छै कमी हो, खाली मुंह के एक रति प्रेम भाव के मात्र। पेट में जे दुखाइ छै हमरा से ठाढ़ नहि भेल होइ छै, आ से कहबै बेटा पुतोह के तऽ लड़ाइ करतै। माजी ये लैया ई बुढ़िया सबके बात सुनि सुनि कऽ अथी करै लए या देखलकै या से काम करैत करैत हमरा कोन दशा छै। वएह तोरो गप घर कहलियऽ, सम्हारै छियै। तोरो गप कहलियऽ जे कनिया के देखै छियौ मुलकक खटैत खटैत लटल चललै छौ रे। बैठल एहि बैठल दिनसँ सबके खाइ छै आ सबके बगरक बात मिला पुराइ कऽ छै। सबके मिला कऽ चलबी। यहाँ के अपन माय रहितियै तऽ नहि करितियै सेवा संस्कार। अपन माय रहितियै तऽ हम अपना करै से छियै ने। बेसी चाहू ने तऽ ओहो ने बेटी के भाव राखतै। करै ठीक छै। करै लए बौआ रे बड करै छै। इहो नहि जाय लए चाहैत रहै छै दबाइ दोकान आर पर, धियो पुतो लगबा के पठेबै दबाइ जेतै लए जेतै नहि हेतै। सुनबै छौ लिअ हम तोरा जाइ दुनू बुढ़िया चलो आइ से ना तू जाइ। ओकरा किछो नहि कहबी, अपनो से कने दिमाग लगेबी आ काम धंधा सब मिल के करबी ए सब रे। कोई। हम काम करल कहै छै सबके से। तू नहि काम कहै तऽ छौ कहियो नहि अढ़ेलकै हो, काम से तऽ तऽ- कहियो। तू टुकरे टुकरे चलि जा मायके रति दबाइ दोकान पर रे लए लिहऽ तोही दबाइ। तोही लाबि दिहे। हमहूँ लाबि देबो, हमरा जे भोर के जाल आइ दिन से देख गेलियो झै झगड़ा करे तऽ हम हमे नहि चारि गोड़ा आबि कऽ एना पंचायत तोरा हमरा अंगना में भेलो कहियो कहा कही नहि भेलै ने तोरा। अहिना हम लोग के सब प्राणी बैठ के समझौता कए लै छै माय गे। हाँ, समझौता कए ले। छोड़ के नहि हमरा लग तकलीफ नहि मानि लिअ। हे ककरो लग नहि कोई पूछो बाज ओहिसँ नहि की हेतै? बजबै ले, अपना चुप घर के ने बात जाउ। बाहर चलि जेतौ। ले ना हम जाइ बुझी छियौ, ना आब। हम गोटी दवाइ ननी भे जाओ मैया आरके नीक से खिया पिया, हम तऽ चलि जाब फेर काम पर। जतऽ मुँह कान धोके एतै कर दै छै मारे खेतै। ले चलो।